नैन सँ नैन मिलल नशा बेजोर भेलै नैन सँ नैन मिलल नशा बेजोर भेलै जनी नहि साझ पड़ल की जनी नहि साझ पड़ल की कखन भोर भेलै नैन सँ नैन मिलल नशा बेजोर भइल नैन सँ नैन मिलल नशा बेजोर भइल। मालिक अहाँ की कहै छी अहाँ अपने? अरे हम की कहबै, अहाँ जे कहबै सएह ने होतै। आँय? एकटा आओर दियै? हाँ दियौ, नोहगर नोहगर, बुझलहुँ कि नहि? तऽ तब ने प्रोग्राम सब हिट होइ है। एक बात बताउ तऽ हमरा कि प्रोग्राम हमरा पर चले है कि अहाँ पर? बे देखियौ रे, हम छियै पुराना खेलाड़ी तऽ प्रोग्राम हमरा पर ने चलै है। तोहूँ पता तू हमर कथी करै छी, नजदीक में आ ना। अच्छा आबै छी। हाँ की कहलही? प्रोग्राम जे है हमरा पर चलै है कियाकि हम पुरान छियै ना। अच्छा अच्छा। बजनिया हाँ पर नहि गे। चलै छै। तू तऽ कते के देखने छी ना आ कते के देखबी। हाँ हम तऽ अभी गे। नया नया ज्वाइने भेलियै हन। हम छी ओहने आ कते गोरा के कहने छी। हाँ, हाँ, हाँ। आँय? चलियो छी गिरथान बनल। हाँ किया ने रहबा गिरथान। दी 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 के करा कऽ। देख के मेरा खिलता हुस्नो सबाब, देख के मेरा खिलता हुस्नो सबाब, देख के मेरा खिलता हुस्नो सबाब, बंद बोतल शराब को तोड़ दूंगी, जाम आंखों से ऐसे पिलाओगी मैं, क्योंकि मैं खाने जाना छोड़ दूंगी, क्योंकि मैं खाने जाना छोड़ दूंगी, देख के मेरा खिलता हुस्न सबाब, देख के मेरा खिलता हुस्न सबाब, बंद बोतल शराब को तोड़ दूंगी, जाम आंखों से ऐसे पिलाओगी मैं, क्योंकि मैं खाने जाना छोड़ दूंगी, क्योंकि मैं खाने जाना छोड़ दूंगी। जाम से जाम चले सुबह हो शाम चले, दर महफिल के तेरे अब मेरे नाम चले, मैं हूँ शबनम की घटा मेरी मदहोशी अदा, मेरी अंगड़ाइयों पे कोई भी होगा फिदा, ऐसी मस्ती भरी दिखलाऊंगी, ऐसी मस्ती भरी मैं दिखलाऊंगी, जाम आंखों से ऐसे पिलाऊंगी मैं, जाम आंखों से उसको पिलाऊंगी तुम, क्योंकि मैं खाने जाना छोड़ दोगे, क्योंकि मैं खाने जाना छोड़ दोगे, देख के मेरा खिलता हुस्नो सबाब, देख के मेरा खिलता हुस्नो सबाब। आहा, बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत बढ़िया। ई सब की भऽ रहल छै? हमरा मालूम छलै कि ड्रामा हमरा अंगना में चालू हेतै, एहि लेल हम की कैलियै जे हाथे से हम फोन कऽ देलियै बाबू के भैया के। हाँ। गे सखी। हाँ। गे के बजब गे धोछिया? आँय? के हमर बहू है और के हमरा नहीं शौकीन? चिन्है छी अहाँ, हमरे अंगना में ठाढ़ छी, नचै छी स्टेज बना के, गे। हमरे नहीं चिन्है छी? गे भाव भाव छी मर्दवा के ढाव छी तू गे, आँय? कथी बोली तू गे? लवर लवर की बात लाज छै? होय तऽ हमरा अंगना में अहाँ कदम नहीं रखब, निकलू एतऽ से। निकलू? ये कतऽ जेतै गे, कतऽ जेतै? बुझलियौ? मर्दावा, ए, मर्दावा छै तो सब की मौगी के झड़ छै। हाँ? मर्दावा छै, मर्दावा। लाज नहीं होइ छौ? लाज कोन मौगी बात के गे? मौगी के लोल पाए ना काजर लगा ले चाही, टिकुली से ये लाज कोन बात के? छै। ये कोनो हम चोरी करै छी कि छिनरपन करै छी कि डकैती अया करै छी अहाँके केकरो घर में? अहाँके नहीं लाज होइया? हमरा लाज कोनो की है? मर्दावा के लहंगा चुन्नी पहिरा देन छियै आ डिग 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 या बजबै छियै। बजेबै ने, हमर राति दिन के पैसा है। पैसा या? गे हमर कमाइ छियै, धंधा खाइ है। छियै। कोनो पैसा नहीं सुझैया अहाँके? और कोनो चोर छिनरपन करै छी? ना, नाचै इहे छी, काम गाबै सुझैया। छी। अपन मेहनत करै छी, हाँ। देह के धुनै छी, तब जाके दूगो रुपैआ मिलै। रे बियाह के बेर सब बात फाइनल भ गेल रहल कि नटुआ वाला काज तोरा छोड़ऽ पड़तौ, जहिया बियाह करे के रहौ तहिया तू सब किस्सा कार लेले कि अभी नटुआ वाला काज हम नहीं करब, आ तकरा बाद बियाह जब भ गेलौ तऽ ई पैसा तोहर लंगने छौ। हमरा आरो काम में नहीं मन लागै है, हमरा इहे काम में मन लागै है। कोन काम जाओ करे? गे गे ठग गे, गे लाली लिपस्टिक के लगेन छै, ई मोटका चश्मा से कतऽ से आबै है गे? आ देख ले, हाथ में चूड़ी। रे बजर खसुआ, तो जे टुप टुप बजै छै अपना मौगी के दी है एते सर्विस, हमरा नहीं चाही, हमरा नहीं रसे आबि जायत। आ कमाइ के कोनो एकेटा इहे माध्यम नहीं छै नटुआ वाला, सब तरकारियो बेच के लोग कमतै, किछो करतै, दिल्ली बम्बे चलि जेतै, लेकिन नटुआ वाला काज कर, फुट्टा टाटी वाला फौती वाला हैजा वाला तोरा नहीं करऽ देबौ। गे, हमर आइ हमरा बाप के आबऽ दे। मौगी हमर तरहती पर का रखने है, बुझाली की नहीं बुझाली? तोरे के नहीं तोर तोरे मौगी की नहीं तू के तोर मौगी है तो से नहीं जान जे तोरा है नेटुआ मानसा के रखले छौ। हमरा हम ये तो अपना काट के नहीं गाड़ एकरे पर चानी काटे, एकर बहु एकरे पर चानी काटे है। चानी से केना काटे बुझै है। छी? एकरे सुधा सुधा चारि गो सारा धिया दुआरे पुता। रे हमर बचिया दोस्ती गे। नी सब हमरा फोन क क के कहैया गे ललिया गे तोहर से के घघरी चोली पहिर के नाच लऊ हमरा गांव में, एते हमरा लाज भेल से नहीं जान। हाँ, गे, बताइए। दूसरा घर घर के खर्च चला देता हूँ गे, हाँ? दूसरा घर के खर्च चला देता हाँ? त काज के कमी छै, दोसर कोनो काज लोग करती है, ई नटुआ वाला काज। जब मजदूरी वाला काज में तो 8-8 घंटा आदमी के काज करे पड़े है, लेकिन हम से आधा घंटा चौकी पर झमका देबै तो रुपया छहर जाए। हमरा नहीं चाही कमाई, ई छौरी मौगी के टोली जे बनैले छै आ घूमै छै नटुआ के नाच नचै छै, अंगना में स्टेज गाड़ने छै, ई हम नहीं हुआ देबो। आइ हमरा बाप के आबऽ दे, आइ फैसला भऽ तो आबे गेल। दही ने, की कऽ लेत? आबऽ दही। हाँ, की कऽ लेत? हाँ, की करतौ? डेढ़ ललिया। हाँ बाबू, हाँ। बाबू चलि अयला, गोर लगै छियौ, इम्हर आबऽ। निके रह, की एलौ? देखो ई सारा धुआ के देखो, बियाह के बेर की बात भेल रहै, अखन की करै छौ? नमहान देखो। नमहान, ई की वेशभूषा बदलने छी अहाँ? आँय? रे लाज होइ छौ रे टाटी वाला। कोन रे वेशभूषा मुँह भरी बदलने ना। छी? केता नीक तऽ वेशभूषा हमर है क। देखो अहाँके मना केने चलू कि नहि ई वेशभूषा में नहीं रह के, तब पे तब भी रह छी अहाँ एहने आ वेशभूषा में। भैया कतऽ रहि गेलै? बाबूजी, ई वेशभूषा हमर खराब है, आँय? तो खराब नहीं है, खराब नहीं है यौ। ओ भैया कतऽ रहि गेलै? गे भैया के कोनो काम भऽ गेलै नहीं एलौ। हाँ तऽ आइ फैसला कर, आइ फैसला हम फैसला कहिए के जबो। हाँ। की फैसला करबै? की ने फैसला करब? की जब ई छोड़बै कि नहीं छोड़बै? नहीं छोड़बै, ई हमर पेशा है, ई हमर धंधा, हम करबे करबै। की के सखी? अरे बुढ़वा भुठौरा, अरे कतनो कुछ करबी तोर कुछ चले वाला नहीं हौ, बुझाली की नहीं? किया नहीं चले वाला किया है कि तो? तोर दमाद हमरा मंडली में रहै हौ। हाँ। हाँ। हे, हम अखन के सरिया के जेबै हम तो। हे, एते तोरा नीक खा दै छियै। एते नीक कमाइ कोनो चीज में छै? 2 घंटा नाच करै छियै, 10,000 5,000 रुपैआ कमाइ छी की? तऽ झगड़ा लऽ अबै छी। बड ई नीक काम काज नीक करै छी। रहबै ना? नीक नहि लगतै, एहि पर तऽ दुनिया चलै है, दुनिया। बाबू ऐसे बढ़िया दोसर काम करो, कोन काम? चाहे सब्जी बेचो, हाँ। चाहे कोनो चीज के दुकान खोलो, हाँ। ओहिमे कमाइ हेतै। हाँ। बाबूजी, आ बोरा हमरा तू ओहिमे खेबा। मन नहि लागत सब्जी बेचे में आ दोकान दौरी आ भूजा भरी बेचे में, हमरा एहिमे मन लगे, ओहिमे हमरा मने नहि लागत। सुनो नहि लागत, अहाँके करे पड़त। अहाँ बियाह रहतै एहि घर में कि हम ही रहबो? बियाह के बेर फाइनल बात हो गेलै कि नेटुआ वाला काज ही छोड़ देतै, नीक जकाँ दिल्ली बम्बे जतै कमतै। अरे जखन कटतै। को एलन से केना छोड़ देतै? रुपैया अगिलो हमरा बेर खेलै एते है। चैता के गेल छलू मेहमानी काम छोड़ दियौ, तैयो अहाँ नहि छोड़लियै। आँय की बात है यौ? ए बाबूजी, रे यहाँ के रुपैया से न मतलब है, अहाँ के बेटी के कोनो दुख होय है? हम्म? ए दुख नहीं होते से की यौ, बेइज्जती होया ना हमरो। कथी के बेइज्जती होय यौ? हमर बेइज्जती ई लहंगा चोली पहिर के कोनो मौगिया भऽ जाइ है? हम्म? यो मौगिया बने या नहीं बने, हाँ। बुझलू, लेकिन बेइज्जती होय से चूना लाल के दामाद हमरा नहीं लौंडा नीक बन के नाच लगैया, करैत तऽ अहाँके रहै। नहीं करऽ पड़त ई। जे काज अहाँके नहीं नीक लागत आ हम जे करऽ लागत अहाँके नीक लागत से पहिने कहू। गे सखी, की कहै छी ओकरा सबके गे? अरे किछो नहि, जे की पेशा कहबै? छै करबे करबै ला किछु भी हे, अहाँ चुप, बुझाइए। चुप अहाँ। हम कथी हमरा चुप? मेहमान के अहाँ चस्का देने छी। हम चस्का देने छी। हाँ यौ, अहाँ कमाइ के स्रोत बनेने छी। हे, चलू हमरा अंगना से। हाँ, अहाँ निकलू। चलि जाइ छी। बाबू सुना ना, ई अहाँ जे नहि बाजू। ई जे नाचै छी ओकरा मंडली में आ हम कोनो दोसर मनसा के मंडली में जे नाचऽ लगबै तकरा नीक लगतै? पूछू। नीक लागत? आब जवाब दिअ। बात। से किया नीक लगतै? हाँ? टांग तोड़ि देबै। हाँ। टांग तोड़ि देबै तऽ तऽ अहाँके हमहूँ तोहर छोड़ि टांग देब। तोड़ि देबौ सारा धुआ रे। नहि रे, चाह हमरा देबौ नाचऽ। सबके शोभा दै है। शोभा दै है। सब मर्दाना आ जनाना वाला काज हाँ, करै तऽ छियै। मर्दाबा नाचै छी तऽ एते शोभा दै छी, तऽ हम नचबै तऽ कते शोभा देतै बाबू हो? आँ? चुप तू, चुप। अहाँके बात शोभा नहि दे। मेहमान। हाँ बाबूजी। आखिरी बात पूछि रहल छी, बुझि गेलू? हाँ। ई छोड़बै कि नहि छोड़बै? ई काम छोड़बै कि नहि छोड़बै से कहि दिअ।